जय गंगे, ओम जय गंगे, ओम जय गंगे, ओम जय गंगे, ओम जय गंगे। जय गोवर्धन महाराज, जय गोवर्धन महाराज, जय जय गोवर्धन महाराज, जय गोवर्धन महाराज, जय गोवर्धन महाराज। हर हर गंगे, हर हर गंगे, हर हर गंगे, हर हर गंगे, जय गोवर्धन महाराज। हाँ हाँ हाँ, आइके दिन तऽ एकदम पवित्र अछि। जय गोवर्धन महाराज, जय गोवर्धन महाराज, जय गोवर्धन महाराज, जय गोवर्धन महाराज। ओम जय गंगे, ओम जय गंगे। हाँ, जय गोवर्धन महाराज। या देवी सर्वभूतेषु जया रूपेण संस्थिता। जय गोवर्धन महाराज, जय गोवर्धन महाराज। हाँ, आपके लोग की बुझे छी सब हैं? कहू तऽ हमर बाप दादा सब कते धूमधामसँ करै छलै, मेला लागल रहै छलै। जय गोवर्धन महाराज, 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 जय गोवर्धन महाराज। सन जय गोवर्धन महाराज, जय गोवर्धन महाराज, जय गोवर्धन महाराज, जय गोवर्धन महाराज। महाराज, जय गोवर्धन महाराज, जय गोवर्धन महाराज, जय गोवर्धन महाराज, जय गोवर्धन महाराज, जय गोवर्धन। अरे चिनिया बादाम, छौड़ा सब कतऽ छै? चिनिया बादाम, ए कतऽ छै रे? आबै छै, आबै छियै। ए कतऽ छै? आबै छी, आबै छियै। हे, लैट्रिन लागल है बुढ़बा, आबै छै। हे भगवान, धर्म करम तऽ ई सब किछु बुझिते नहि छी। अरे जल्दिए भरा लो, पूजा भऽ रहल छै। तू प्रेशर लागल है, तू बाते नहि बुझै छ बुढ़बा। गोवर्धन महाराज, जय गोवर्धन महाराज, जय गोवर्धन महाराज, जय गोवर्धन महाराज, जय गोवर्धन महाराज। हाँ, एहि छौड़ा सबके बुद्धि दहक। हैं, माल जाल पोसने छै, इहो नहि बुझल छै जे पूजा पाठ होइ छै। हैं, जय गोवर्धन महाराज, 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 जय गोवर्धन महाराज। अरे छोरा सब कतऽ छै रे? हैया। रे चिनिया बादाम। एलिया हो। सब ए कनिया, आइरो तोरी में एकोटा नहि अबै छै। बाबू, साँझ भोर टाइ टाइ केने रहै छथिन। हाँ रे। बाबू, गोर फलाना लागै रे छै। चिन्नामा। ए जा देखियौ। हम एहिठाम पूजा कऽ रहल छियै, अहाँ सब घर में की मटर गश्ती कर रहल। अरे रे रे। हाँ, बाबू। मोचालाल, तोरो ने कनिकबो ज्ञान छौ? बाबू, हाँ। ई की करै छथिन? की करै छियै? हाँ? जे बुझाइ छै बाबू के ढक्कन फीता उतरि गेलै, जे जे गोबर में सिन्नू टिकुली साट के बाबू माय के याद करै छथिन। हे भगवान, हे नहि बुझल छ तऽ कथी लए बड़बड़ाइ छ तू? बाबू, ई कथी छै हो? हो, ई तऽ हनुमान जी के तारा लगे है। हे भगवान। जे हम सब नहि बुझै छी बाबू, तऽ कहथिन तहने ने बुझबै। ई भैंस सन सन दूटा बेटा दऽ देला आ तहने ओ पुतौहो। ए ए, गोवर्धन छै, जकरा ओहिठाम माल जाल रहै छै ने, से साल में एक बेर माल जाल के पूजा के लेल गोवर्धन पूजा होइ छै, जाहिसँ सुख सम्पत्ति घर में बनल रहै छै। बाबू, हमरा नहिरा में हमरा लहिरा में हम सुनले रही एक बेर कि गोवर्धन महाराज साल भर पर एक बेर अबै छथिन। ओकरे ओतऽ अबै छथिन जकरा ओतऽ माल जाल थरी बथान होइ छै। हाँ, धन सम्पत्ति भरल रहै छै। गोवर्धन महाराज। ओ बाबू, ई तऽ बाबा है, गोर लगलियै। हाँ, ई बाबा भगवान छै। आय, बाबा नहि छथि अहाँके। तऽ? गोवर्धन महाराज बाबा। गोवर्धन महाराज। गोवर्धन महाराज बाबा कथी भेलै? हे भगवान। देवता छथिन। देवता, हाँ देवता। गोर लागू। देखी देखी, ऐ कनिया कते होशगर छौ, देखी। ऐ? हो भैया, गोर लागला हो, गोर लाग छै हो बाबा। हाँ, हे गोवर्धन महाराज, कहीं हमरा धन संपत्ति बना के रखिया। हमरा ससुर के तऽ दुइये टा बेटा देलहु, लेकिन हमरा गाय के चार चार टा बेटा एक हाँ। बेर दिया हो। हमर थारी के सामांग, हमरा गाय के थारी के सामांग बनल रहे। हाँ। हमर महींस जोरे जोरे पारिए दे, पारी की पारे बाबू? नहीं, पारी पारी पारी। हाँ, दिया हो। पारी देतै ना। हाँ। तऽ फेर पारी से दोसर बच्चा हेतै ना। हमरा ससुर के थारी बन जा। हाँ। कथी बजाय छै? हमरा ससुर के महींस के थारी थान बनल रहे सामान। हाँ। हमरा महींस के बनल रहे, महींस के, साय के, गाय के, साय के, सबके बनल रहे। हे गोवर्धन महाराज, गोर हो गोवर्धन महाराज, हमरा बाबू ओ ना नहीं कहै, एना के लगै छै गोर, एना के, एना के, एना। तऽ पहिले कैला नहीं हमरा बतैला? पहले पहिले बतेला। बतेता तब ना हम लागते रहे ना। हाँ, लग माल जाल के गोवर्धन महाराज, हमरा बाबू के कनि माल जाल के एक पहिले मुट्ठी बता देता। घास देले होइ छै। हे गोवर्धन महाराज, गुरबा हमरा लेल कोनो? हमरा से के भात दाल के होटल है, ओमे खूब ग्राहक आवे खाए हाँ। वाला। हाँ। देखिया हो, नीक जगह बरकत हो, से के सामान बढ़े। हे सबके सामान गोवर्धन बढ़ महाराज। हाँ। हमरा बाबू के कनि एनी उनी के नजर से बचै हमरा हो, बोला ससुर बाबा। के, हमरा ससुर भोले के बाबा है 20 ना? बरिस और जिया दिया हो, ताकि वृद्धा पेंशन हमर बनल रहे। तोरा बाप के मोर मोर कथी के नजर है? बाबू, हाँ। पूजा करै छथि, बूढ़ भऽ गेलै, नाक लागले छै, छोड़। हाय, देख देख, की कहै छै? हाँ, हाँ। हैं? हमर नजर खराब है? शोभा नहि दै छै। हम कहलिए कि बाबू के धिया पुता के खुश रखेला। हाँ। से कहलिए। के कहली? हाँ, पूजा नहीं भैया अरे बेटा, गोर लगल हे। हाँ, गोर लगल। कही आइ साल हमरा दूटा महींस छै, अगला साल 10टा महींस भऽ जाय। हाँ। आई साल बाबा दू गो है। बाबू, हाँ। हमरो ला जोड़ा बेटा मांग लेथुन ना। तोरा ला? हाँ। आ देबे करथिन की? हैं? गोवर्धन महाराज, हमरो ला दूगो जोड़ा। हमरा जोड़ा बेटा देने छै भगवान, तऽ तोरा जोड़ा बेटा नहि देता? तोरो देता ना। हे बाबू, गोवर्धन हाँ, महाराज। हमरा ला कनिया कनि ढूंढ रहना, कह दह बाबा, हो बाबा। हाय। हाँ। कनिया एकरा कनि बुझाओ। गोवर्धन महाराज, थोड़ी कनिया दै छथिन? माल जाल ई के। बच्चा दै छथिन, बच्चा, माल जाल। अच्छा। माल जाल के। माल जाल से बियाह करबी? नहीं हो बाबू। हमरा तऽ अखन तक नहीं समझ में कथी है। गोवर्धन महाराज देवता छथिन। जकरा घर में माल भैंसी महींस रहे छै ना, तकरा घर में ही अबै अरे छै ई साल माल में जाल एक के बेर। हाँ, साल में एक बेर अबै छै। माल जाल के पूजा छै, बुझली ना? किसान सब जे माल जाल पोसने रहै छै, हाँ, हाँ, हाँ। तकरा सुख संपत्ति के लेल। बाबू, हाँ। तऽ बताशा नहि चढ़लखिन ना? बताशा? हाँ। अच्छा, कोनो बात नहीं छै। छौड़ा सब सब छलै घर में घुसल, बताशा के अनतै? भगवान सब बुझै छथिन। अच्छा, ठीक छै। बिया छै, मिश्री चढ़ेले छथिन की? कनि हे बाबू, कंजूसी करे प्रसादो नहीं होय हाँ? छै। अखन जे छै से 5 सेर के दूध दै छै, ताहिमे जे छै 2 सेर पानि मिलाबै छै। जिनकर महिमा होतै तऽ 11 लीटर भऽ हाँ। जेतै। नहि हेतै? हाँ। आब जेना 5 सेर होइ छै, 2 सेर मिला देलियै तऽ 7 सेर भेलै ना? ना, बिस्कुट के उठौना खा देबी गाय के, अपने 12 लीटर भऽ जायत। हेतै ना? आहा। हो गोर लगै गोवर्धन छी। महाराज, हो बियाह करा दिया। बाबू। हे। बाबू। हे, बियाह नहीं करबे तू? तक बाबू, चल अमृत देथुन। अच्छा, चना मतलब हाँ। उछरंगा कऽ देलखिन। हाँ। गलती सलती माफ करिया हे गोवर्धन महाराज। बाबू, भऽ गेलो पूजा? एखने? अरे, तिरपेक्षण तऽ बाकिए छै। हमरा पाछू पाछू आ, आबऽ कनिया। हाँ, आ गोवर्धन के नाम लैत रहिए, जय गोवर्धन महाराज, जय गोवर्धन महाराज, जय गोवर्धन महाराज। हाँ, दू गो भैंस से 5टा भैंस भऽ जाय, 5टा से 10टा भऽ जाय, 10टा से 20टा भऽ जाय, 50 लीटर के दूध हुआ, हमरा ओहिमे साइके 20 सामान लीटर के देबो। पानि मिला दिए, कते 70 लीटर भऽ चक्कर आ जाय। रहल है। हमरा से के सामान देबो तहने हमरा जोड़ा जोड़ा बेटा हो हेतै। बियाह करवा दिया हो बाबा, हो बाबा। हे गोवर्धन महाराज। जय गोवर्धन महाराज। बाबू। हाँ। भेलै? भूख लागल छै बड़ जोर। गलती सलती माफ करिया हे गोवर्धन महाराज, गलती गोर सलती लगै माफ छौ। करिया। हो भैया, गोर लाग ना तू। ठीक छै बाबू, गोर लगै छियै। कनिया। हाँ। बड़ भूख लागल छै। अच्छा बाबू। किछु के वहाँ खातिर नहि? हाँ, करैला के चटनी नीक जकाँ पीस देबी। खाली करैला के चटनी है? ओहिसँ पहिने दालि भात कैली की? दालि भात के भात। लेकिन करैला के चटनी हम नहीं खेबै। अच्छा, कोनो बात नहीं, तो तब नहीं खबक ना। हाँ, हमरा नीक लगै छै, हम ही खा लेबै। हम महिला नहि खेबै कि एगो पिलुआ ओहिमे पिसा गेलैए धोखा से, तऽ गलती से मिस्टेक भऽ गेल, लेकिन नीक जकाँ पीस देने छी। चलो चलो। पिसा गेल छै ने पूरा? हाँ, दाँत तरमे नहीं पड़तै। आँय? चलो। चलो बाबू, चलो। चलो बाबू, चलो। तरुआ बनल है, वह फ्राई वाला गोबर के। हाँ, चलू। रुकू रुकू, वीडियो देख के कतऽ चलल जाइ छी? आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने झट सन RMP Maithili comedy YouTube channel के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। अरे हाँ, कमेंट करना नहीं भूलू भाई, और बेल आइकन के भी दबा देबा। नमस्कार। हाँ।